ठेल ना। ए, तोरा जोरे अइलो बेकार हमरा बा। तोरा जोरे हमरा कोन फायदा होइए? है, ए, जे, वरना कहूँ, वरना कहूँ अथी होइ छै, तेलो नहि एगो भराबऽ सकले। सर ससुरार जाइ छै तऽ तोरा तेल नहि गाड़िए किनबै हो? अरे तऽ ससुरार बुझली हमर है, ससुरार हम गेली है। तऽ तोरा एहिमे लेकिन तेल नहि तोरा दरब हौ? तऽ तोरा तऽ गाड़िए कहि दियऽ के चाही ने। हम किया नहि गेली कि तेल है? पहिले कहै छलियै तेल हबै एहिमे, हबै एहिमे। भिकमंगा सर के मुंह कान फोड़ि देबै। ए, ओहन बातो नहि बाज। बात बजबो सर, फोड़ि ओहन देबो। बात, ओहन बात नहि बात सर, ओहने थाकि बात गेली, बजबो। थाकि गेली ओ हमरा। तोरे करनी से ना होय हो ए, ने। एने सुन, एने सुन, एने एने सुन, गाड़ी पहिले रोक, पहिले गाड़ी रोक। हमरा विचार से आब तऽ साँझो भऽ गेलै है ने। तोरा आब देखाइ न कतौ- साँझ हो गेलै से। कतौ अथियो न है, कतौ कथी कहै है, गाड़ी दोकानो नहि है। रे सर, गेलो तोरा गाम, कहलू तोर सार के पटिया बुटिया, सार नंबरो नहीं देलकी। खाना तऽ ठीके खेलकू ओ, भूजल भात। ए, भूजल भात ऊपर सुए के भात छलैया। दूर से। ओकरा मट्टी तेल में भूज के कहलिए दिया लागी, लेकिन कथी कहियो। चल, अच्छा, चल चल चल। सब तोर सार मुँह कान मट्टी तेल जैसे सार। ए। हुरकतै कोन रो। अच्छा हो न त ले न त। यार देखी बड़ी न। जोर से ठेली यार। नहीं नहीं नहीं। एक्टिंग ठेल, पिफी बजी है, ठेल। ए, तोरा उहे है छै, एहने खटौरा साइकिल रखै छै। हमरा भी, हमरा सबके वही छै कि एहने रहती तऽ कहिया रहती बहि छै, फेक देने भाइ। ई छै जे तेल वही एहिमे तेल बुझाइ बड्ड खाइ हूँ तोरा गाड़ी। सर, तू पिए छे दारू, तेल खाइ ए, कह दूना। हम दारू? हाँ। कि रे, पेट्रोलो पिए के सीख लेने छियै तू? सर, सब कोनो दिना कोनो तोरो दिना- सिखा देबौ पेट्रोल पिए के। एखुन मुन्ना के जे पीबही तो हिसका जे पड़तो, तऽ बाद में कतनो पी लेबही तऽ कुछो नहीं होतो। आ सर, हमरा कहियो पितर तऽ मुँह में सलाई बारि देबो तऽ उड़े जेबे। उड़ि जेबे कतऽ? हाँ। जोर भाई, पहिले तो अपना साइकिल पर बड मोटरसाइकिल के बड़ाई करे छले गे, या हवा हमर मोटरसाइकिल, वाह हवा। आब तू मोटरसाइकिल के देख कि तोरा मोटरसाइकिल पर तू सब दिन चढ़ छी, लेकिन आइ तोरे बहुत चढ़ गेल तऽ मोटरसाइकिल। तोरा जैसन करिया न है ना आ छोप न है ना। तऽ उहे बात कहली वो। कोन बात कहले रे सर? अरे पहिले पदै झाड़ा लागि गेलै। है गेलै अरे, झाड़ा पैंट लागि में। नहीं नहीं, झाड़ा लागि गेल, झाड़ा लागि गेल। थम थम सर थम। जो न हे, रुक न, रुक न, जो न छेछरिया काटली है। थम थम थम, अही कतारी सब छै, थम। अरे सर, वो नहीं जो न गन्हैती केंगा दूर जाओ। अरे खाय काल में संतोष नहीं हुई हो सर, तरुआ पर तरुआ हुरित रहै छै, तरुए बोकरी छै, मुँहो दने हगी छै। के छै? हम छी। कतऽ जाइ छी? अलियै कतऽसँ? गाँव पर से। अते राति कऽ अभी है? तऽ हम कथी करियै, सूरज डूबि गेलै तऽ। 12 बजे चोरी उरी के गाड़ी हो? नहि। डर नहीं लगे? हमरा आँखिमे देखै छी तऽ। हँ, लगैए। सर, अते 1 बजे रातिमे अकेले छी तोरा लग हम आयल आँय, तऽ डर नहीं लगे सर? झनावरा लागल छै, लागल हो कर छै। अकेले छी केना? नहि। आँय? अहाँ। के हुई एगो भाई भाई, लेकिन कथी? तोरा हम अभी ले मारि के फेंक देतियो। कैला? हम अपन कमायल खाइ छी। तो अपन कमाल खाइ छै? हँ। खाइ छै? हँ। तऽ हमरा नजर में नहीं आ, 1 बजे रात में की अभी है? नहि, तऽ हम अपन नजरसँ जा रहल छी, ओन्नीसँ तू आ रहल छ, तऽ नजर नजर के कोन बात है? हम छी डाकू। ए, डाकू भाई जिंदाबाद। हाँ, एहने डाकू भाई जिंदाबाद कर। ओके, कनि लूटि फूटि कऽ दे ने, खाय पिए बड़ लटल छी। चल। डाकू के मारै छै, आब तो डाकू के काम हुई लूटऽ के। ले। आँय, तऽ 500 रुपया दऽ दे ने, हमसब घरे चलि जाए, तेल भरा लेब। डाकू छा, तोरा तऽ कमाई में भीड़ो हाँ, नहीं ठीक पड़ै। है, ले ना। एहि रास्ता से नहीं है, ये हमरा सबके इलाका है, बुझलिए? तोहर इलाका छौ? हाँ, एहि रास्ता से नहीं है। एहिमे ले। कोई दान उन नहीं करे? नहीं, एहि रास्ता से ले जाइ छी हम, ले। सुनो ना भाई। ए, जाइ छी हम, ले। गाड़ी लऽ जा ना। ए, नहीं लेबे गाड़ी। ए, ढौआ दऽ दे जोर ना। नहीं लेबे गाड़ी, जोर मनी। ल ला न हो भाई हो। ओ ल ल ला गाड़ी हो। ए, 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 सर, केकरा गाड़ी दै छी तू? आँय? हाँ? केकरा दै छी गाड़ी तू? के गुरकेते? के गुड़िया तू गुड़केबही? भीड़ पड़ी है। अच्छा, तोहर बाप गुड़का तो तू नहीं गुड़केबही तऽ? बाप तो मरि गेल, तऽ मरद से जाओ लाबो। तो तोरे गुड़काव पड़तो। चल बच्चो, के के चले? गाड़ी ला, गाड़ी ला, गाड़ी ला। ई हमरा- बड गाड़ी वाला भऽ गेलै बच्चो। हमरा दहेज में देने छलै ओ बच्चो। तऽ एके दोसर गो गाड़ी दहेज हमरा नहि देने। देतो? हाँ। दोसर देते दहेज? चल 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 चल। दऽ दै लेटो छियै, भऽ गेलै भीड़ बेसी। पड़ै। है, तू दोसर के केना दऽ दे? नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।